हौ की गै? अहाँके बैठाउ कह ना गे। आ सुन ने कथी कहै छियै। हाँ, कह ना कथी कहै छै। गै, हमर जे मौगी खेत में गेलै धान बाना, हमर भाइयो गेलै। हाँ। हमरा बुझाइए जे मौगी के कोनो चक्कर चल। हमरा बुझाय फंसल हो मौगी बुझाय गे। हमरो बुझाइए। हमरा तहिना लगैया। हाँ गै, चल न तऽ। चल देखियौ ओकरा बदन कोनो ध्यान दै छी गे? तऽ ध्यान के से बात नहि छै ने। हाँ। आ देखिए, जहिया से हमर जे मौगी लगै छै ने जतरा बुझते कुछो नहि होय ओकरा, मने नहि पूरा होइ छै। नहि हेतै कथी, हमरो तऽ मन रहै छमर छमर। हे। हाँ यौ, कहू ना। दुर्गा मेला लगे है। उहे तऽ कहली दुर्गा मेला। दुनू के घूमब, राम राम अथी होलोला पर सब तो चढ़ब। राम होलो नहीं, राम हाँ? झूला पर। आब कथी तोतरा जाए जवान है, कथी कहू? हाँ तऽ ठीक है, हाँ, हाँ, घूमे ला। घुमा दियौ। तऽ अहाँ के उ नहीं आती आओ गोल बाजार वाली है? गोल बाजार वाली है? हाँ? उ कहलकै यौ, हे ओकरा से कोन लेना देना हमरा, आ भऽ गेल हमरा। अहाँ के कथी भऽ गेल आ यौ? छोड़ू ना, आगे कथी कहू, हम बाद में कहबे। बाद में कहबै? हाँ, बाद ठीक में। है, बाद में कहब। हाँ, ठीक। नहीं, हमरो अथी चलि अतियै तऽ निमने रहतियै ने भौजाई। सुन लियो, गोल बाजार के जिलेबी फेमस है। हाँ। है, दुनू के खाए जोर भऽ के साथ में बैठ के खाए। सच्चे? हाँ, ठीक है, खाएब ने, ओहिमे कोन बड़का बात है। खेबी कि ने? हाँ, खेबै की। ए, दुनू के बैठ के एके जगह बैठ के पन्नी में धऽ लेब। हाँ। सीधे आराम से खाएब, एक कोर हम मारब, एक कोर हम चाउमीन मारब। चल न जाइ खेत में। चल ना तके, चल ना, हम अरे जाइ छी तोरा जोरे जोरे, चल ना। अपना बालम के ऊपर जबनिया लुटाए बे। अरे, ई सोना के अपना छिपल बालम है। के ऊपर जबनिया लुटाए। अरे भाई, भाई खाउ की? कथी यार? ओना केला तू करैत रहै ई छै। कते नाम है यार? अहाँके भैया के नाम हमरा ए आर सर रह है ना ये सब। ए बाप रे, ये तो घर ही बड़ बढ़िया है यार। विदेशिया है। विदेशिया है बे। ए बाप रे बाप, बड़ बढ़िया है यो। नीक है ना? बड़ बढ़िया है बे। हमरो बहुत मन पड़लै यौ। ए आ ई कथी या, ई बांधने छी अपने से? नहीं, ई टाइट करी। बाप, भैया चलि एलै। हे यौ। गै, कथी करै छी? अरे, देवर जने बात करै छियै। गै, सुनै छी बहिना, ई देवर जना बात करे है। ओ भैया, गड़बड़ है। आय? कुछ गड़बड़ है, चलो। अरे बे ठोकियो बेटा। हमने कथी कहले भैया? के अपने भाई हमने के कथी क्यों कहले? जान पड़े? ए, तू फलो बात सोच के भैया। ये मार ले बहिना, मार ना, मार ना। ओ बाप, यौ, कहले मारै छै यौ। हे, मार, मार, भाग तू। ए भैया, फलो बात नहीं। आय, यौ, हम कथी करली छै हमरा सुन ना मारबै? पहिले ई बुझा भैया, फसल हो फलो गई। बात नहीं। कथी बोलू? नहीं, हम बात करते लियो नहीं थे। गै भैया। मेला बारे में। हाँ गई। बहू हमर के कर? बहु तऽ अहाँके होबै। आय, सुनू तऽ, तऽ हम बात करै छी, बात केला करबै? ई ई बुझाय कुछ अरे गड़बड़ है। बे, ठोकियो हे बेटा। यौ, उ केला ने बात करतै? उ देवर है तऽ बात नहि करतै। हमरा उ सब नहि करतै तऽ दोसर हमरा छोरा सब तऽ बात जगह बात करै कर, ने। ठीक है? बेटा, मेरे सब जाके बात करते। कोन बात करबै हे? तू तऽ भाभी ने ई गप करू। छी मौगिया बाकल के। तू तऽ आरो हमर घर वाला के बिगाड़ के राखि देने। हमर अहाँ कन्या छी तऽ कन्या जी का रहब कि दोसर छड़ा जेना लबर लबर करबै? नहीं यौ, अहूँ तऽ तेहने छै। ओहि मौगिया बाके तऽ कहियो ने बियाह होय है, ताहि दुआरे अहाँके आरो घर में आगि लगबैत रही है। अहाँके तऽ बियाह भऽ गेल हमरा जने, आ उ मौगिया बाके तऽ कहियो ने बियाह हेतै, ओकरा जने के करबे करतै से। आइ कहू तऽ ओहि मौगिया बाके तऽ कहियो ने बियाह हेतै तऽ अनकर घर में आगि लगेने फिरे। अहाँ के ओहि मौगिया के के बात पर चलि एलियै? अहूँ छै मौगिया बा, ओकरे बात पर चलि हैये, एलियै। सुनू ने कथी कहै छै, हमरा उठ रहै छै तोर घरवाली केना दुनू केना दुनू छोड़ा जेना करतै, तोरा हमरा शौक भऽ गेल रह। शौक भऽ गेल? अहाँ अपने भाई पर शौक पर करबै तऽ दुनिया पर कथी करबै? हँ, से तऽ अहाँ सहिए बात कहि रहल छी। एना करू ने। कथी करू? अहाँ रुसि रहै छी, नहि रुसू ने। आब आइ दिनसँ मौगी आबऽ वाला हम कोइ कामे छोड़ि दै छी। लिअ, हटा लै छी गमछी तमछी। हमरो घरवालीके हम जे खुशी रहू सएह करब ने। नहि कानू, बुझली कि नहि? आ चुप भऽ जाउ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, चुप भऽ जाउ, है ना? आ चलू, ओहि सार मौगियाबा के आइ दिनसँ हमहूँ नहि लेबै। हमहूँ मौगियावाला काम छोड़ि देबै। नहि बजबै ने ओहि मौगिया बाजने। नहि बनबै आइ हमहूँ मर्दाबा भाई छी। लिअ, भेल, देखू बढ़िया है। हाँ, चल। चलू। आ चलू धनसा धाम मेला अबही ने माघ में। हाँ। दुनू प्राणी मिल कऽ आ एकदम से छोला भटोरा खाए बैठ कऽ, चाउमीनो खिया हम देब। छोला भटूरा नहीं खाएब, हमरा पेट झरऽ लगे। तऽ ठीक है, तऽ जे चाउमीन खायब ने? चाउमीनो में पेट झरऽ लगे। तऽ कथी खायब? बाप के मुड़ी खायब? तऽ अहाँके बाप के मुड़ी खायब हम। खा लेब ने तऽ ससुर है तऽ की भऽ गेलै? टकला काटि कऽ एना करू, आब नहि पीता। आ चलू दुनू किताब कथी करबी तऽ? आइ से मोगी आब हमहूँ मोछ दाढ़ी जाइ छै, आब आब हमहूँ मोछ बढ़ा लेबै। हमहूँ कहबै हमर घरवाली आब मोगिया वाला कामरो नहि निमन लगे। साचे? साचे। हाँ, तऽ चल। अहाँके की कसम खा क्रिया खाइ छी हम। हाँ, चलू। दियौ तऽ हमरा माथा भात। अहाँ कथी ला? हम क्रिया खाइ छी ने। हाँ, लो। हाँ, हम अहाँके माथा पर हाथ क्रिया खाइ छी। हाँ। आइ दिन से मौगी हवा के बात हम नहीं करबै। हाँ। आ दुनू प्राणी खुश रहबै। हाँ, चल। है ना? नून रोटी खाएंगे, अपना बहू के गुण गाएंगे, है ना? ठीक छै। नमस्ते। हम अहाँ सबके एलिसा बसने। उम्मीद करै छी कि अहाँके हमर ई मैथिली कॉमेडी वीडियो नीके लागल हैत। यदि नीक लागल हैत तऽ ई जियो मैथिली 2 के लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देब और उ घंटी बटन सेहो दबा देब। हाँ, नमस्ते, बाय। अब एंजॉय सब लेते रहो, अहाँ सब एंजॉय चैनल के सब्सक्राइब कऽ के जरूर राखू और मजा लू और वीडियो के देखू।